नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार सुकरी। संघीय सरकार विरुद्ध काल्हिखन सँ प्रदेश सरकार आंदोलन के घोषणा केने मुख्य प्रसंग सँ मध्य प्रदेश सरकार प्रहरी समायोजन नहीं केने कहैत संघीय सरकार विरुद्ध काल्हिखन रवि दिन से आंदोलन कर जानकारी देलक अछि। पहिल चरण के आंदोलन अंतर्गत प्रदेश सरकार प्रदेश प्रमुख के कार्यालय आगा धरना देव मध्य सरकार के गृह तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह जानकारी देने छनि। मंत्री शाह शनि दिन पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत आंदोलन के घोषणा केलथि। एक हफ्ता अगाडि प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र मार्फत प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा के ध्यान आकर्षण करेलो पर सरकार प्रहरी समायोजन में चाँखि नहीं दऽ रहल हिनकर उपराग अछि। आंदोलन के पहिल चरण अंतर्गत काल्हिखन से लऽ कऽ भिनसर 11 बजे से दिनक 1 बजे धरि अर्थात 2 घंटा प्रदेश सरकार के मंत्री सब, सांसद सब, नागरिक समाज के अगुवा सब धारणा देबाक कार्यक्रम रहल मंत्री शाह जानकारी देने छथि। प्रदेश प्रहरी लगायतका अधिकारहरूको सन्दर्भमा हामीले नेपाल सरकारले जानकारी गरायौँ र नेपाल सरकारबाट केही रिस्पोन्स आएन। त्यसका निमित्त हामीले केही 7 दिन पहिला चाहिँ ध्यान आकर्षण पत्र दिएर नेपाल सरकारलाई 7 दिनभित्र चाहिँ प्रहरी समायोजनको विषयहरूलाई अगाडि बढाउँ र उहाँहरूलाई चाहिँ जानकारी गराए पनि त्यहाँ नेपाल सरकारबाट केही रिस्पोन्स आएन। र आज 7औं दिन पुगेको छ र यो 7औं दिन पुगिसकेपछि अब मधेस सरकारले आन्दोलनका चाहिँ कार्यक्रमहरू घोषणा गरेका छन् र ती आन्दोलनका पहिलो चरणका कार्यक्रम भोलि 29 गतेदेखि 11 बजेदेखि 1 बजेसम्म 2 घन्टा 1 सप्ताहसम्म चाहिँ प्रदेश प्रमुखको कार्यालयमा धरना कार्यक्रम हुनेछ। त्यसमा चाहिँ मधेस सरकारका मन्त्रीज्यूहरू, प्रदेश सभाका सांसदज्यूहरू, नागरिक समाजका अगुवाहरू लगायतका सम्पूर्ण र सर्वपक्षीय चाहिँ त्यो धारणा हुनेछ र त्यो 1 सप्ताहसम्म चल्नेछ। 1 सप्ताहसम्म पनि नेपाल सरकारको ध्यान पुगेन भने थप चाहिँ दोस्रो चरणको कार्यक्रम तपाईहरूलाई चाहिँ यसरी नै चाहिँ पत्रकार सम्मेलन गरेर जानकारी गराउनेछु। यति जानकारी निमित्त तपाईँहरूलाई बोलाएका थिएँ र पत्रकार सम्मेलन। एक हफ्ता भीतर संघीय सरकार प्रहरी समायोजन नहीं करें तो दोसर चरण के आंदोलन के घोषणा करब हिनकर कहब छल। गृह मंत्रालय मीटर ब्याज से पीड़ित रहनिहार सबके भादो 5 गते भीतर अपन अपन जिला के जिला प्रशासन कार्यालय में उजूरी कर आग्रह केलक अछि। किछु समय से तराई मधेश के जिला सब में मीटर ब्याज के कारण पीड़ित रहल घटना सार्वजनिक होइत आयल कहैत गृह मंत्रालय जिला प्रशासन कार्यालय में उजूरी कर सूचना जारी केलक अछि। काठमांडू स्थित माइती घर में नवलपरासी पश्चिम प्रतापपुर के किछु एहने पीड़ित सब न्याय मंगैत धरना में रहल विषय के सेहो वार्ता से सुलझाव कार्य भऽ रहल जानकारी दैत देश के अन्य स्थान में सेहो एहन घटना भेल अइ तऽ उजूरी करऽ लेल मंत्रालय सूचना जारी करैत आग्रह केलक अछि। गृह भादो 5 गते भीतर अपन जिला स्थित जिला प्रशासन कार्यालय में यथा संभव बेसी तथ्य सहित उजूरी दर्ता कराबह आग्रह केलक अछि। देशभरि मीटर ब्याजी के जाल फैलल होबऽ सकबाक अवस्था के सेहो मध्यनजर करैत गृह यह आग्रह केलक अछि। नेपाल में थप 266 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 1399 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 162 आ 1766 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 101 गोटे के कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 2 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,986 गोटे के संक्रमण से मृत्यु भऽ चुकल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 501 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,75,307 गोटे संक्रमित नीक रहल छनि। हाल नेपाल में 5,434 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल मंत्रालय जानकारी देलक अछि। आर्थिक वर्ष 2079-80 के लेल मध्य प्रदेश के 39 टा स्थानीय तह अखन धरि बजट विवरण पेश नहि केलक अछि। संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय के अनुसार मध्य प्रदेश में कुल 136 पालिका रहल में ई संख्या में स्थानीय तह बजट विवरण पेश नहि केने अछि। मंत्रालय के अनुसार अखन धरि बजट विवरण प्रविष्ट नहि रहला सँ स्थानीय तह मधेश तह मध्य प्रदेश नंबर 1 में 3, बागमती में 4, लुम्बिनी में 10, कर्णाली में 3 आ सुदूर पश्चिम प्रदेश में 4 स्थानीय तह रहल अछि। गंडकी प्रदेश के सब पालिका बजट विवरण प्रविष्ट क चुकल अछि। तहिना बजट प्रविष्ट नहि केने स्थानीय तह के जल्दिए शीर्षक अनुसार मंत्रालय के सूत्र में बजट विवरण प्रविष्ट कर परिपत्र मार्फत निर्देशन देल गेल मंत्रालय के प्रवक्ता एवं सह सचिव बसंत अधिकारी जानकारी देने छनि। देश के 753 पालिका मध्ये अखन धरि विभिन्न 63 स्थानीय तह चालू आर्थिक वर्ष के लेल बजट विवरण पेश नहि केने मंत्रालय के स्थानीय तह समन्वय शाखा के प्रमुख उप सचिव रेशम कडेल जानकारी देने छनि। स्थानीय तह सँ आर्थिक वर्ष 2079-80 के बजट सभा सँ पारित भेल विवरण अनिवार्य रूप में मंत्रालय के पोर्टल में प्रविष्ट करब बाकी रहल पालिका सबके पत्राचार समेत कयल गेल अछि। मध्य प्रदेश सरकार के उद्योग पर्यटन तथा वन मंत्री शत्रुघ्न महतो नागरिकता संशोधन विधेयक प्रमाणीकरण बिना फिर्ता भेल तऽ देश भरि जन विद्रोह होबऽ सकबाक चेतावनी देने छथि। धनुषा के उत्तर पश्चिम क्षेत्र बटेसर गाउँपालिका वडा नंबर 1 चित्रपुर स्थित लवकुश बाजार में शनि दिन भिनसर लवकुश मेला के उद्घाटन करैत मंत्री महतो कहलथि करीब 2 हफ्ता से विचाराधीन अवस्था में रहल नागरिकता संशोधन विधेयक राष्ट्रपति से प्रमाणीकरण होबऽ के विकल्प में नहीं रहल अछि। नागरिकता संशोधन विधेयक फिर्ता भेल तऽ जन विद्रोह के लेल जनता के साथ आवश्यक पड़त। लवकुश विकास प्रतिष्ठान के आयोजना में शनि दिन से शुरू भेल लवकुश मेला रवि दिन धरि आयोजना कयल जायत। रक्षाबंधन के अवसर पारि कऽ विगत 26 वर्ष लवकुश मेला के आयोजना होइत आयल स्थानीय शिक्षक राम वृक्ष महतो जानकारी देने छथि। लवकुश विकास प्रतिष्ठान के आयोजना में 27म लवकुश जन महोत्सव कार्यक्रम प्रतिष्ठान के अध्यक्ष कणवीर महतो के अध्यक्षता आ मंत्री महतो के प्रमुख अतिथि में संपन्न कयल गेल अछि। एहि अवसर में गृह तथा संचार मंत्रालय के प्रदेश सचिव राम कुमार महतो लगायत के जनप्रतिनिधि सबके सम्मान सेहो कयल गेल छल। सिरहा में जंगल से भागि आयल 2टा हाथी के आक्रमण से 7टा घर टूटल अछि। बीतल राति हाथी माटि से लेपल आ फूस के छाना रहल नहान नगरपालिका 15 सिसवनी आ मोहनपुर गांव के घर सब तोड़ने अछि। स्थानीय लक्ष्मी सदा, शिव कुमारी सदा, राम सदाई, श्याम कुमार सदाई, दीपेश सदाई, सरोज सदाई आ कपले यादव के घर टूटल वडा अध्यक्ष तेज नारायण चौधरी जानकारी देने छनि। हिनकर अनुसार जंगल से आयल हाथी अन्नवाली सेहो खेलक अछि। राति स्थानीय सब आगि जरा कऽ हाथी के गांव सब भगौने छल। वर्षायात में घर टूटलाक बाद ओ सब गोटे समस्या में पड़ल छल। स्थानीयवासी के जानकारी अनुसार मेयर महेश चौधरी गांव पहुंचल छलनि। पीड़ित सबके तत्काले राहत उपलब्ध कराबऽ लेल ओ जानकारी देने छनि। फूस के घर टूटल सब गोटे के जस्ता पाता आ त्रिपाल देबऽ मेयर चौधरी जानकारी देलथि। 25 किलो चाउर लगायत के नून तेल दालि सेहो राहत देबऽ हिनकर कहब छल। करेंट लागि कऽ 12 में एक गोटे के मृत्यु भेल अछि। महागरीमाई नगरपालिका 2 इनरवा रहनिहार एक गोटे पुरुष के आइ भिनसर 7:15 बजे करेंट लगला से मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय प्रहरी नायब उपरीक्षक राजेश थापा जानकारी देने छनि। यह नगरपालिका वार्ड नंबर 8 के 35 वर्षक सुरेंद्र प्रसाद यादव के मृत्यु भेल अछि। ओहो चनरदेव भगत के धान खेत में पानी राखल लेल मोटर जोड़ने छलनि। मोटर में तार जोड़क क्रम में करेंट शॉर्ट भेला से हिनका करेंट लागि कऽ मृत्यु भेल प्रहरी नायब उपरीक्षक थापा जानकारी देने छनि। एहि संबंध में थप अनुसंधान सेहो भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय 12 जानकारी देलक अछि। गत आर्थिक वर्ष में नेपाल से 1 अरब 83 करोड़ 17 लाख रुपया बराबर के पास्ता निर्यात भेल अछि। भन्सार विभाग सार्वजनिक केने तथ्यांक के अनुसार गत आर्थिक वर्ष 2078-79 में उक्त मूल्य के पास्ता निर्यात भेल अछि। उक्त अवधि में ई मूल्य बराबर के 96 लाख किलो पास्ता निर्यात भेल विभाग जानकारी सेहो देलक अछि। एहि अवधि में नेपाल सँ भारत, ऑस्ट्रेलिया, अमेरिका आ यूरोप लगायत के देश में पास्ता निर्यात कयल गेल अछि। उक्त अवधि में भारत में 1 अरब 34 करोड़ 86 लाख रुपैया के पास्ता निर्यात भेल अछि। तहिना हांगकांग, डेनमार्क, इटाली, जापान, बेलायत लगायत के मुलुक में सेहो पास्ता निर्यात भेल अछि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचण्ड पार्टी भीतर के अंतर्विरोध के कारण स्थानीय तह निर्वाचन में पार्टी 50 टा सँ बेसी स्थान में पराजित भेल जिक्र केलक अछि। शनिदिन काठमांडू में आयोजित पोस्ट बहादुर बोगटी स्मृति प्रतिष्ठान के साधारण सभा कार्यक्रम में जिक्र करैत प्रचण्ड पार्टी के नेता सब में वैचारिक विचालन आयल आ पार्टी भीतर के अंतर्विरोध के कारण स्थानीय तह के अधिक सीट गुमाबऽ पड़ल जिक्र केने छथि। ओ संघ आ प्रदेश के निर्वाचन आबि रहल समय पार्टी के एकताबद्ध ढंग से आगा बढ़ा कऽ देश के नेतृत्व माओवादी के कर अवसर प्राप्त होबाक धारणा सेहो रखने छलनि। अखन सेहो जनता में माओवादी प्रति आशा आ भरोसा नहि टूटल, मुदा किछु नेता सब में पार्टी नेतृत्व प्रति के विश्वास डोलल जिक्र केने छथि। अखन के बड़का चुनौती पार्टी भीतर के नेता सबके मिलाब रहल हिनकर कहब छल। छैनन्, कहीँ न कहीँ आचरण र व्यवहारमा विचलनका सङ्केतहरू गम्भीर रूपले देखिएका छन्। हामीले पार्टीका बैठकहरूमा त्यसको अनुभूत गर्छौँ, हामीले निर्वाचनमा त्यस्तो अनुभूत गर्छौँ, हामीले जनपरिचालनका कार्यक्रमहरूमा त्यस्तो अनुभूत गर्छौँ। निर्वाचनको क्रममा तपाईँ हामीलाई थाहा छ, हामीले माथि बसेर हिसाब गर्दै गर्दा स्थानीय तहको निर्वाचनमा हामी देशको दोस्रो पार्टी बन्ने ठाउँमा थियौँ, छौँ र हामीले मूल्याङ्कन गर्दा सबैतिरको हिसाब गर्दा हामी 175 वरिपरि चाहिँ हामी जित्छौँ भन्ने नै हिसाब देखिन्थ्यो र त्यो हिसाब हामीले मनोगत गरेको पनि होइन। हामीले 74को निर्वाचनमा स्थानीय तहमा जितेका हाम्रा स्थानीय तहलाई मात्रै बचाउन सकेको भए हामी 175 वरिपरि हुन्थ्यौँ र हामी देशको दोस्रो ठुलो पार्टी र कम्युनिस्ट आन्दोलनको पहिलो पार्टी अहिले नै बनिसकेका थियौँ। तर दुर्भाग्य हामीले झन्डै 50 भन्दा बढी पहिला निर्वाचनमा जितेका आधारहरू हाम्रा। प्रचण्ड संविधान रक्षा के लेल बनल गठबंधन के आगा बढ़ाकर देश के परिवर्तन के थप विकसित कर आवश्यक रहल जानकारी देने छलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।